दोसर कोई लुटतै, इने हमर दिल टूटतै। इन हमर दिल टूटतै, इन हमर दिल टूटतै, इन हमर दिल टूटतै, इन ओकर दिल टूटतै। इसी में मीठा मीठा। हेलो, मीठा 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 चलने दीजिए। हाँ, डबल चोली ले ले आई हा। एगो पत्नी रहे बेचारी, अपना पति से एक बेर फिर हमारा दे दे गमछा। ओ भाई, एक बेर फिर गमछा दे दे। देखिए, बहुत गाना है आ हमरा सब पुराना रहै छै, कनी कनी सब सुनाई दै छियै। एक मिनट, अब तू बैठ। हाँ, एगो पत्नी के पति बेचारा बाहर में खटे रहे आ एहने सीजन अइले, दशहरा के समय अइले, तऽ जब अपना गांव आबै छै तऽ कनिया, अक्सर कनिया के फरमाइश होइ छै, हो से तू आबै छ तऽ हमरा लिए फल्ला चिल्ला लेने आइयो, भले ओकर कमैते कमैते फाइट किए नहि जाय छै कि नहि। आ जब नहि एलो लए के तऽ ओते देर से ट्रेन में तू जनरल डिब्बा में बैठ के अयबो घर पर, आबै के साथ पूछतो ने कि पानि दियो कि खाना दियो, हमरा लए फन्ना लाबले रहो। आ जब कह देलो नहि तऽ आओ सनम, फिर तुरंत जाओ सनम, बाहरे ठीक छौ तू। तऽ आजकल के मर्दो तहिने छै कि जब मर्द से मेहरी लड़बे करी तब भातार मजा बहरी मनबे करी। हमरा रंग के मर्दाना कहबै बाहरे ठीक छै, कम खर्चा में कमे निकलि जाइ छै सीज। तऽ काल के पत्नी अपना पति से फोन कए के, अरे कि तू तऽ रहै छौ सैया अरे दिल्ली शहर में, तोरा बिन जवानी हमर तारा छै घर में। से सुना, आरे की डबल चोली ले ले अइहा, एगो रातिया में पिन्हैहा एगो दिनवा में। अच्छा, कते आदमी गाना हमर सुनले छै? एक बेर हाथ खड़ा कर। क्या बात है, I love you. अब लव you में उ लव you नहीं, लव you भाइयों से होइ छै, बहिनों से होइ छै, माइयों से, बाप से आ गर्लफ्रेंड से, कनियों से होइ छै। तरीका अलग अलग है कि नहीं? काल के तपिया हो बारी सुंदर शोभतै आरे बदनवा में। आइए कि डबल चोली ले ले अइहा, एगो रतिया में पिन्हैहा एगो दिनवा में, एगो दिनवा में। पिया हो बड़ी सुंदर, पिया हो बड़ी सुंदर शोभतै बदन। पिया हो बड़ी सुंदर शोभतै बदनवा में। डबल चोली ले ले अइहा, एगो रतिया में पिन्हैहा एगो दिनवा में। डबल चोली ले ले अइहा, एगो रहतिया में पिन्हैहा एगो दिनवा में। राजा हो बड़ी सुंदर शोभतै बदनवा में। राजा हो